हमरो छोड़ के चल गेली गे। तोहर बहुत याद आवे हो गे मैं, हमरो गे? किया ना संग में लए के गेली गे? गे कुलछनी गे, हाँ, जखन तखन अलच जकाँ नेपने चुबैत रहै छै नेपने। हैं, अखन हम जाइ छी बाजार सामान तामान लाबे ला, शॉपिंग करे ला, तऽ ई ई नेपना चल जेतै, चल जेतै। सौतीन जे मरि गेलो ने तकरे साथे तू चल जेतै, गरात में चल जेतै, गरात में चल जेतै। सौतीन मरि गेलो जाहे चल जेतै तू हो गे मैं गे, मैं गे, मैं गे, मैं गे, मैं गे, मैं गे, जब देखे मैं गे, मैं गे, मैं गे, मैं गे, मैं गे। माँ, हमरा हमरा एकरा एकरा नरेटी एना कऽ के दबा देती, नरेटी दबा के छोड़ि देती, नरेटी के चलि जो गरात में। अरे भाई, की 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 भेलै? उठू उठू दाय, उठू उठू, गिर गेलै बुझलियै, गिर गेलै, चलैत रहलै ने की हियाँ। करैत रहै छी अहाँ चलैत अंगना चलैत मे? ओंघरा आँय? जाइ छै। ओंघरा जाइ छै, ओंघरा जाइ छै। की भेलै बेटा, की भेल? हँ? बढ़िआँ, ठीक छै, ठीक छै। आँय? अबै छलै बुझलियै, धऽ के तरवल्ला मारि के गिर गेलै बच्चा कथी हमर। सोचैत रहै छी? आइ तोरा कोनो चीज के बाबू दिक्कत छौ? बाबू, कोइ चीज के दिक्कत नहि, कोइ चीज कुछो नहि भेलै, गिर गेलियै हम। कोइ चीज के दिक्कत नहि। खाना भऽ गेल? नहि, बनै छै। आ की दशा बनेने बनै छौ? छै ने खाना। आ की है ये? ये? अरे कम से कम हमेशा इएह खाना बनबैत रहै छै, कम से कम अहूँ बना देल करियौ ने। देखियौ तऽ केहन दशा देखियौ बनेने एकरा छै। कहै छियै नीक निकुर बनबै लए, कहै छियै नीक निकुर बनबै, सुनबै नहि। की भेलै दाय? कुछो नहि। कान दुखा घिचा अहाँ कतऽ जाइ छी? शॉपिंग करऽ लए जाइ छै। लिअ, हमेशा शॉपिंगे शॉपिंग करैत रहै छै। अबै छी हम, बुझलियै? अच्छा ठीक छै। सुनऽ ने, एकटा बात कहै छियौ। हँ, कथी भेलै? ई रुपैआ जे छै, कतऽ रखलियै? रौबा, रौबा, रुपैआ तऽ रखने छलियै। हँ हँ, ई रुपैआ, ई रुपैआ रख बियाह के लेल। बुढ़वा कऽ रखै छी। अपना बेटी के जे है रुपैआ चोरा चोरा के दै है आ हमरा सौतेला बेटा बुझै है। आँय, सौतेला बेटा। आ आबे दे हमर माय के तऽ सबटा बात कहि देबै। दह तू बुढ़वा, दह दह चोरा के। हे, ई 10,000 रुपैआ छै। हँ, एकरा समेट कऽ रख, कोइ देखऽ नहि, माइयो के नहि देखऽ दियही, बुझली ने? आ छौड़ा सेहो नहि देखौ, बुझली ने? ठीक छै। एकरा राखा, जोगा जोगा के एक एकटा पाइ जे नहि रखबह तऽ बियाह मे कते खर्चा हेतै, कतौ नहि ने तोरा हम भसिया देबह, हैं? अच्छा ठीक छै। नुका कऽ रख, नुका कऽ रख। अरे नुका ले ने, कोइ आबि जेतौ, नुका ले। ठीक छै राख बाबा। नीचे। ठीक। दाय लक्ष्मीनिया, की भेलौ? की हाल समाचार हो सौतेली बहिन? की हाल समाचार? कथी रखली छी उधर चोरा के गे? कुछो नहि रखने छियै। नहीं कुछ रखली? हाँ। ना। ताबे दी हमरा माय के बढ़िया, नहीं तो जब ससारतौ ने ऑटोमेटिक तू बाजे लगबी। जेना भूत के देखै छी, दू चारि एर लगे, डंटा लगे तऽ बक बक खोले लगे, नहीं तो डाँड़ पात धेने रहै है। नहि कहियो, नहि कहियो मायके। नहीं कहबै। कथी चोरा के देली हन से हमरा कह, हमरा बता, कथी देलकन बुढ़बा? सबटा हम अपना आँखि से देखलियौ ने, आँखि से। कुछो नहि देलकै। झूठ तोरा बाजबी? तऽ हम नहि झूठ बाजै छियौ। झूठ बाजबी? सहीमे। तोहर बाप कहियो ने हमरा बेटा मनलको हन, हर हमेशा खाली सौतेला नजर से देखै हो। हैं, सौतेला नजर से देखै हो। हमर माय तोरा कहियो दिक्कत दै हो? दिक्कत दै हो? तोहर माय तऽ चलि गेलो टीवी दर के। हमर मायके नहि कुछो कही। हाँ, नहीं कहियो तोरा माय के। बाप रे बाप, तोहर माय बड़ अथी। आबे दही बुढ़िया के, आबे दही तऽ कहै छै गेलै कतऽ, गेलै कतऽ? आबे दही। नहि कही। नहीं नहीं, आबे दही ने। माय गेलै बाजार। बाजार गेलै तऽ आबिते हेतै ने, आबिते हेतै ने। आबे दही, आबे दही, तब तोरा कहै छौ बढ़िआँ से हम इलाज नहि करबा देबै तोरा तऽ हमरो नाम नहि। आबे दही, आबे दही बुढ़िया, तब हम सबटा बात कहब। बाप रे, बाबूजी देलकै पैसा, कहलकै चोरा के राखै लए। आज ई सब जानि जेतै ने हमर माय जे छै सौतेली माय, सबटा छीन लेतै। एकरा कतऽ के राखिए? कोइ बात नहि, एना खोसि दै छियै। बाप रे बा, कते चीज रहे बाजार में शॉपिंग के लिए, रंग बिरंग के चीज शॉपिंग के लिए। ये भेलौ गे तोहर काम? माय, की लाबली? दे ने कनी खाइ लए। तोरा खाय ला दियो? कनी। गर्दन दबा के मार दियो। तोरा खाय ला दियो? तोरा तोरा खाय ला दियो? देखै छियै, नाके धोने देखै छियै, जखन न तखन नाके धोनैत रहै छै। बाप रे बाप, ई कल मुही कत्ता से मातारी तऽ चलि गेलौ टिंगा बिदोड़ के, आ हमरा लागी छोड़ि गेलौ, हमरा माथा के गुद्दी खाय लागी छोड़ि गेलौ, तोरा माथा के गुद्दी खाय ला हमरा छोड़ि गेलौ तोहर मरि माता। गेलै ना तऽ तोरा कम नहि बुझै रे छौ अपना बौआ, माय। आबि गेलही तू तऽ एहि घर में बियाह कऽ के बुझी पछताइ छै। बहुत बड़ा तू गलती कऽ देलही घर में बियाह कऽ के। हाँ। हमरा कहियो जे बुढ़वा अपना बेटा नहीं मानै हो, हमेशा सौतेला नजर से देखै हो। मन तऽ करे बुढ़बो के मूड़ी मचोड़ के चूल्ही ए पहले पूरा बात सुन ना, लट लट करे छै, छम छम करे से काम चलतो। बुढ़वा जे हो कौन ई छौरी के रुपया चोरा के देलको हन, बुझली? हाँ। सबटा हम देखलियो हन अपना आँख से। हम जे पढ़े लिखे ला जाइ छी स्कूल तो 10-20 रुपया हमरा दै ने बिस्कुट खाइ ला, चॉकलेट खाइ ला, देखी। आ उ छौरी के 10-10 हजार रुपया 2000 देलको हन बाप रे। चोरा के। देखी देखी छौरी के लिए कते सोचे है। सुन न, हमरा तो कुछ समझ में नहीं आबे है। एक तो करकिया कर लुठी भी एकर बियाह शादी होते नहीं, आ बियाह शादी होते तो 10-20 लाख रुपया खर्चा होते। हाँ, हाँ, हाँ। सबटा बुढ़वा संपत्ति बेच देतो आ बुरा देतो बाप रे रुपया बाप। पैसा। ठीके हमरा कहै छी कथी रे मिलते? बौआ। घंटा हाँ। घंटा मिलते हमरा। हमर ई दुलरुआ बेटा ला ई बुढ़बा एकोटा नहीं जमीन तमीन छोड़त, सब बेच बाच देते। ऐसे पहले कुछ उपाय सोच बौआ। उपाय की? पहले एकरा से रुपया छीन, रुपया छीन, रुपया छीन पहले। गे केते केते रुपया देलको तोरा गे? ए केते रुपया देलको तोरा गे? ए हाँ? जे हमरा चिपुरी ठोकै। हम एलियो चिपुरी ठोक, मार, चिपुरी, मार, मार, चिपुरी ठोक, मार। पैसा देबी कि नहीं देबी? देबी कि नहीं देबी? मार। पैसा देबी? पैसा देबी कि नहीं देबी? पैसा ला, निकाल पैसा, देबी कि नहीं देबी? निकाल देबी कि पैसा, नहीं देबी? पैसा निकाल, धर तरे, धर तरे, ला रुपया। धर तरे, पैसा निकाल। जखने ठोठी दाबे ना तखने एकर पाई निकलते। ठोठी दाब दियो, दाब दियो, निकाल निकाल पैसा, निकाल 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 पैसा। एको बार नहीं कहला ही तू रे बौआ, अइलियै त एको बार नहीं बतले कि पैसा है। आरो हमरा कहै छै तू हिला ना, कथी लैले हैं? जिंदा तो कैला छा, जिंदा तो कैला छा, कैला जिंदा बाप रे, छा। भूत है रे बौआ, मैं आ जाइया जिंदा मरल भूत है, जिंदा तो ओकरा भूत। साथे साथे तू चचरी पर बैठ के चल जैते गे। हाँ। एना नहीं देतो रुपया, एकरा छीन। ला, चेक कर पूरा, चेक पैसा कर, पैसा चेक कर तू। ला पैसा, कत पैसा चेक ला, कर। ला पैसा। नहीं देबो हम पैसा, पैसा ला, नहीं देबो, नहीं देबी, नहीं देबो नहीं हम। देबी, नहीं देबी, नहीं नहीं देबी। यार, ये देखी रे, ये देखी रे या, हमर बाबूजी देलकै। देखी रे या, बाबूजी देलकै, यार, बाबूजी देलकै। बाप रे बाप रे, खाली छोड़ दू चाट के हजार मारि दिया है देबो। रे बौआ। हमर देखली बाबूजी ही देलकै। देखली ही, बाप रे बाप, हमर बाबूजी देलकै। देखही हमर शादी देखही करे खातिर। बाप रे बाप रे, देखी घर केते रुपया घर के बर्बाद कर देतौ ई बुढ़बा हमरा एकरा चक्कर में। मतारी तऽ मर गेलै आ एकरा चलते लाना। घर के रुक बर्बाद बुढ़िया। केने है बुढ़बा। तूहू जे रखबही रुपया तऽ तोरो से लऽ लेतौ। ऐसे नीक है जे हमही रखब, अपना अकाउंट पर धऽ लेबै, बुझली ने? ही ही नहीं कर, ही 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 नहीं कर, ही ही नहीं कर। बाप रे बाप, बुढ़बा एतौ तऽ एक लफ्ज ने बजबी ही। एक बेर अगर तू शब्द बोलबी ही, एक बेर ने बोलबी कि हमरा से दुनू माय बेटा मिलके पैसा छीन लेलक। हाँ, नहीं तऽ चुपचाप रही है, ठोठी दबा के नहीं तो तोरा सीधे दुनिया धऽ से उठा देबो। जहिना तोर my ऊपर गेल हन हाँ, तहिना, ओतऽ पर भेज तहिना, देबो, तहिना भेज बुझली ने? ऊपर भेज देबो। हमर सौतेली माय हम कहियो नहीं मानलियै, नहीं कहियो- तोरा सौतेला भाय मानलियै। चुप कहि ना मामी, चुप चुप नहीं, चुप चुप, थोड़े देबो, थोड़े देबो बढ़िया, अपन भाय थोड़े देबो अपन बढ़िया, भाय मानै छियै। थोड़े देबो बढ़िया, थोड़े देबो। सपना देखिए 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 ए, केला कनै छी बौआ? देखी देखी, नहीं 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 खाउ, की भेलै? खाउ, खाइ छै बाबू ना। हाँ। एकरा my के याद आबै है, करेजा फटै है। हाँ, खाइ छलै कखनो तऽ याद कखनो जे है ना पड़ि गेलै। दौड़ा आबै है के तऽ my के तऽ बड़ी जोर जोर से काने लागे। चुप चुप, हम कहै छै कि तू नहीं कान, इहो तोहर हाँ। माये हो, हम तोहर भाइये छियौ, हम नहीं कहै कान। छी कि हम हम कहियो तोरा छियै। सौतेली बहिन नहीं मानलियौ। आइ कहियो नहीं हम कान। सौतेली माय नहीं मानलियै एकरा, कहै छी कथी लए देखियौ कानैत तोरा रहै कोन छी, चीज के आँय? बाबू कमी दै कोन छियै? चीज के कमी? कोन चीज के कमी दै छियै? पूछियौ तऽ, आ पूछियौ। से देख हट घड़ी कोने तऽ रहै है, कहियो एकरा सौतेली बहिन नहीं माने। चुप, एक बेर जल गेला कि हम 14 तऽ हम तोड़ि देबो सीधे, बुझलियै? कन कन समझा दियौ, समझा दियौ। ए मार बेटा, हाँ। कथी के दिक्कत? उहे न my के बुझियौ, my के बदला तऽ my हइए है। अब मैं तऽ घुमि कऽ नहि ने एतौ, आँय? तोरा कम प्रेम करै छौ? आँय? हमेशा हमरा कहैत रहै छै। बाबूजी देखियौ देखियौ कते करेज फाटि करेज गेलै माय लागी, नहि तऽ माय लागी शादी करेज बियाह कऽ फाटि देबऽ, गेलै। आँय? नीक घर में बियाह कऽ देबऽ, चलि जेबऽ। नहीं कानू, हमहूँ तऽ माइए न छी, नहीं कानू, माइए न छी माय तऽ हमहूँ। छै आइ तोरे माय नहि दुआरे छी। ने हम दोसर आँय? बियाह केलियै, आँय? माइए आनि देलियै ना। मैं गए ला जाकर बोल भरोसा घर में जाके दे। चल बाबू, चल। ला जाओ, ला जाओ, चल। ला जाओ, चल बौआ। बाबू। हाँ। कहलिया कि एकर बियाह शादी कहिया करबह? जवान भऽ गेलै, घर में ज्यादा दिन तक रखबह तऽ दिन समय खराब है ने। रे बौआ, हाँ, एकर माय हमरा कहने छलै मरऽ कालमे, हँ, कि हमर बेटीके बियाह जे छै ने हाँ। बड़का घरमे करब, हँ, नौकरी वाला। लेकिन लड़का एकरा में से। तो बहुत ही रुपया खर्चा होते, तो फिर रुपया लेबह कतऽ से? तू तो नौकरी सर्विस नहीं करे छह। भऽ जेतै ने व्यवस्था। कतऽ से से तू कहबह तब अरे ने। नहि हेतै तऽ हँ 2-4 बीघा जमीन जे छै ने से बेच देबै, आओर कथी करबै? आँय, नहि हेतै कर्जा ई पैसा। बुढ़वा बुढ़ौरा ई करकिया बेटी के खातिर 2-4 बीघा जमीन बेचते, ई हमरा जीते जी होय नहीं देबै। आ, की भेलै बौआ? नहीं नहीं नहीं, उहे खाली बड़ नीक है, बड़ लड़का उड़का खोज लेने छ? हाँ। अरे प्राइवेट वाला लड़का तऽ कएटा भेटलै। अच्छा, नौकरी वाला हाँ, लड़का चाही। लेकिन चाहै छियै कि, अरे तो नहि चाहै छी कि हमर बहिन के बियाह नहीं नहीं, देखा बढ़िआँ घर अरे मे हम भले दोसर माय के जन्मल छियै, सौतेली माय के जन्मल छियै, लेकिन अपना बहिन से कहियो कम नहीं मानलियै। हमहूँ चाहै छियै कि हमर बहिन बड़का घर में जाय, नौकरी वाला लड़का होय, कोठा वाला घर होय, हाँ, की हाँ, तऽ बाबरी वाला तोहूँ बर होय। बौआ रे, तोहूँ प्रयास करी। हाँ, पाइ जे लेतै, हाँ। कर्जो करऽ पड़तै तऽ करबै। ठीक। हाँ। चल चल। आ कनि ओकरा समझा बुझा समझा बुझा दे, मैं गेले समझेते बराबर। पकड़ के रगड़ देबो एहिठाम। गे मोटकी, इधर आ, इधर आ। की भेलो? बैठ के तू चाय पियत रह आ चस्का मारत रह। एगो बात पता चललो? हाँ। नहि। बुढ़वा ई छौरी के करकिया के बियाह करे ले कानू दू 3-4 बीघा जमीन नहीं हो, सब बेचे ला तैयार है। बाप रे रेहान कर। तो हमरा कथी मिलते? कथी मिलते हमरा हिस्सा में? तबे नहीं बुढ़िया, आ उहो कि प्राइवेट लड़का से नहीं बियाह करते, प्राइवेट नौकरी वाला से, ओकरा चाही सरकारी नौकरी वाला चाही। तो सरकारी नौकरी वाला करते तो 10 लाख रुपया नगदियो ना मांगते, 4 चक्का गाड़ियो ना मांगते, सब ई करके के देला तैयार है। रुक रुक। बाप रे रुक, बतबै बाप। छौ तोरा। गे कोनो दिमाग लगा आ दिमाग लगा के कह। बाप रे बाप, एकदम बढ़िया दिमाग दे लागे। हम तो तोरा भैंस समझे छलियो, जब भुल्ली भैंस नहीं रहे ओकर दिमाग मोट रहे, लेकिन आज पहली बेर तू दिमाग के काज केला हन, दिमाग के काज केला हन। चल काम के अपन तू अंजाम में लग जाओ, लग जा की जो जो जो। अरे बाप रे, आलू नहीं सिझतै ने तऽ मारतै हमर माय अयतै तऽ। आओर जरनो ठीकसँ नहि लड़ै छै। जाइ छियै हम ओन्नऽसँ बाड़ीसँ लए कऽ आबै छियै जरना। कोई नहीं ना हो गए, रुक आइए तो हम, रुक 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 रुक, खाता खाता पॉइजन में मिला के दही दही दही, तनका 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 और दही, तब न एके बेर की करै छै? जाइ छै घंटी का कहि देबै, एना जुलुम भऽ जेतै। पॉइजन आ मिला देलिए। आप देख रही छौरी पीते पानी हाँ। दूध समझ के पिया दी है, उज्जर तऽ भइए गेलै। हाँ। पूरा उज्जर भऽ गेलै। रुक ना, तनका गिलास धो के धऽ न। दिही न तऽ कनिया में दादी। सीधा ई धऽ देबी ने धो के तऽ एहिमे बहुते रहै छै सटल, एना जल्दी से टपकि जेतौ तुरंत। कि दूध है आ दूध समझ के पिया दी बस। फेंका एकरा, फेंका फेंका, हटा, जेबी में रख, जेबी में रख, बाद में फेंक दिए। हाँ हाँ, तऽ पकड़ लेते पुलिस प्रशासन, एतने मरि जेतै तऽ। हाँ। रख रख। लेकिन छौरी गेलै कतऽ? हाँ, गोर हाथ तऽ सुखा गेलै, अब एही परसँ नया हो घंटी गोर हाथ। काका, हो घंटी काका, हो दौड़ के घर पर जा, एना जुलुम भऽ जेतै हन। की की भेलै रे? तोहर कनिया आ तोहर बेटा तोरा बेटी के जहर दै छलै घोरि कऽ। ओए, जा दै छलै? हाँ। देखलियै? हम अपन आँखि से देखलियै हन अरे अखने। बाप रे बाप, अरे बाप रे बाप। दाय दाय ये माय, मिलाबै लए गेलियै रहए, उ नहि धरै रहै ने। हाँ। हाँ। आ, कनि लगा, जल्दी लगा, से लगा, लगा। अथी बनि जेतै खाय लए, आलू नहि लगा, सिझलै। भऽ गेलै, भऽ गेलै। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, कहलियै बहिन, हमर सहोदरी बहिन, तोरा ले गरम गरम दूध हम रखले छियै औंट के। पी ली, पी ली। ओहो भैंस के दूध के, देखै छी कते मोट छाली है, कनि हाँ। गिलास में पड़ल। दूध आनलियै। पी। एते हमरा से अहाँ सब प्यार करै छियै। आब हमसब बदलबै नहि, सब दिन ओहिना रहबै। ले ना, ले ना, पी ले, पी ले। देखी तू ना हमरा माय के सौतेली बुझै छी आ हमरा तू सतवा भाई बुझै छी, लेकिन हम तोरा सहोदर बहिन बुझै छियौ। हे, की बात छै, आइ एते मानै छै और दूध लए कऽ हमरा अयलै गिलासमे पियाबै लए। की पता दुनू हमरा मानऽ लागलै, प्यार करऽ लागलै। यऽ लागै छै हमर भगवान सुनि लेलकै। कथी सोचे लगली देख दाता। मन में गुही कपटी नहीं राख हम तोर अपन भाई छियो सोहदर भाई आ सोहदर में आ भेलो मम्मी हाँ माँ अब जे मर गेले जे में ओकरा भूल जा ई भेलो तोर अपन में ले हमर माँ है मिल गेलै पीला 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 जा ई बुढ़वा कता से चल लगे बाबू दूध का किया फेंक देल गए दूध नहीं छलै एहिमे जहर मिला कऽ दै छलौ तोरा जहर? जहर मिला कऽ बाप रे बाप केना पता चल गेले बुढ़वा के गए पता चल गेले की केली तू गे कुछो की नहीं करै छली कुछो नहीं की करै छली पानी देलिए पियला पानि छलै हा हाँ। पानि छलै हा आता मगर ये मारा पानि छलै पानि छलै पानि छलै बाबू बाबू ई की कर हमर माय मर जेतै हमर माय मर जेतै बाबू ई की कर हमर माय मर जेतै पानि छलै हमर माय पानि छलै हा पानि छलै छोट मर गली रे बउआ बचाना रे बेटा बचाना रे बाबू बाबू नहीं मारा बाबू नहीं मारा नहीं मारा नहीं मारा छोड़ दो छोड़ दो छोड़ दो हमरा माफ कर दो माफ कर दो हमरा हमरा माफ कर दो गलती भऽ गेल हमरा से मर जेतै मर जेतै गलती भऽ गेल छोड़ दियौ मर जेतै छोड़ दियौ हमर बेटी एते भारी छौ भारी लगै छौ बाबूजी कहियो तोरा सोचेला बुझल कौ उठ ना बुढ़िया माफ कर दियौ आब तो हमरा सबके नजर से गिर गलती गेल भऽ छै। गेल नहीं अब हम तोरा माफ नहीं कर सकलियौ यार गेल। आइ तू जे काज केला हन हम तोरा कहियो माफ नहीं करबौ आइ तोरा हम नहीं बतबै रहियो कहियो कि पैसा जे तू देने रहो सब छीन लेलकै रोज रोज भोर साँझ दिन दुपहर दुनू टा मिल कऽ हमरा मारे रहे लेकिन हम तोरा नहीं कहै रहियो करियो कि जे हमर बाप के के देखते हमर बियाह भए जेतै तऽ ताहि हम सब सहै रहियै हमरा तो बुझा कैसन संपत्ति छोड़ी के नाम नहीं को दिए बाबू कैला कोने लगला गलती भऽ गेलै हमरा से गलती भऽ गेलै माफ कर दे मैं नहीं बुझि पेले सौतेली सुन। बेटी समझै छलै लेकिन हम बाप एकरा नहि अपने ने छियौ। ई तोहर बहिन नहीं ना छौ नहीं ठीक छै तोरा जलमल न छियै मैं नहि। हमर दोसर है लेकिन बाप तू तऽ सब रह घर में तू सब घर में रह हम बेटी के लऽ कऽ जाइ छियौ आब नहि करबै अखन सम्पति हमरा नाम से छै ना आँय? हम सब सम्पति बेच कऽ बेटी के बियाह कऽ देबै रह तू सब एहि घर में चल बेटी बाबू बाबू रुक ना नहीं। बाबू रुक ना बाबू आइए बाप रे बाप गे बुढ़िया की रे एक बात हमरा समझ में नहीं आवे जब दुइये आदमी ई प्लान बनेने रहिए कौन त के तेसर देलकै? सार के बेटा के सुन गेलै वही ना। के सार के बेटा तेसर सुन गेलै जान आ ओकरा गेलै, कहि देलकै के रे सुनलै? बाप। हमरा कुछ समझ में नहीं सुन हाँ। ऐसे पहले कि सारा संपत्ति उ छौड़ी करकबी के नाम कह देतै हम चल दुनू गोटा चल ओकर गोर धारी पकड़ के बुढ़वा के मना लेबै आ कहबै कि सबटा गलती सलती हमरा सबके माफ कर दिए हाँ। चल।